लोढ़ि ले बोझ बन्हा गेलै। अरे नहि भेलो, हमर बोझ तऽ भऽ गेलौ। हमरो है भऽ गेल काका। हँ, हमरो भऽ गेल। कनिका लोढ़ा लोढ़ि लै छी। तू सब बौआ रहल छी, कहै छी भऽ गेलै। अथी पीछे छियै। लोढ़ा करै छी। लोढ़ा कनिका कऽ लै छियै, छिटा गेल है, ओ तऽ जोताइए जत। लेकिन रौद बड़ छौ चैत मास में, बाप रे, बुझाइ छै से गर्मी। एना सुन ने। आँय? बोझा ढोबा वाला बात न है, बोझा नहि ढोबऽ पड़त। ट्रैक्टर एतै तऽ लऽ जेतै ने। ट्रैक्टर पर लऽ जाउ चाहे जै पर लऽ जाउ, आ बोझा एखनी एहि मौसममे के ढोतै? नहि तऽ थ्रेसर आनि कऽ दौनी कर। कनिका बाट ताकऽ ने, गिरहत अबिते होतै, बोझ बनिया लेब। ताबे अपना सबके तऽ मुँह तकबै बैसल। तऽ रे, तऽ ओहिना टाइम पास करै छी ने, आ बोझ बोनि लैए कऽ जायब ने। कुछो नहि लेने छी खाय ला। खाय ला नहि है किछु। ले तू सब, हमरा तऽ ढोलको बजा के दिन। ये ढोलक हत है, कोनो कोनो गीत नाद कही ने। माय गे, हम नचबै, हम नचबै। बहुत दिन भऽ गेलै नचला। खाली घरे वाला के नचबै छी घर में, अपना नचला बहुत दिन भऽ गेलै। अच्छा ले। नाचना ओहो शख पूरा कइए ले। हाँ। ओहने गो चैत मास छै ने भाग बुआ रौ। हाँ, तू गीत गैबा? नहि, हम तऽ खाली सीताराम सीताराम तू तऽ करबो। फाटल स्पीकर छौ। हाँ, से की करी बौआ के, आवाज फँसि गेल। रे लारू। हाँ। राम सिया राम। गखिता। माय गे। राम सिया राम को होई है। एहिमे कथी कहबै? राम एना ना तऽ हमरा जाय तो सएह करबै बौआ के, तोरा सबके होतौ गो। हाँ, लॉलीपॉप नहीं आवे है। मंगल लॉलीपॉप भबै ने। ए। आँय? लॉलीपॉप वाला जाय। लॉलीपॉप वाला जाय दे ना। रे, चैत में लॉलीपॉप नहीं गाब, लोगो हंसतो, की कभी। तऽ ला ना, कहै छियै। देखी हे। चैत बैसाख वाला कहि दियै। हाँ। हाँ। बौआ रे, हमरा तोर की अच्छा। छै? हम नचिया की कथी कर? हेगा फूलो, हेगा सुन ना। हाँ। हमरा तोरा परंपरा चलि आबि रहल छै, बुझली ने हमर हाँ, तोर हाँ। जे चैत मास में हाँ। ई कटनी के समय में गीत नाद होइ छै, बुझली कि ने? हाँ, गीत नाद तऽ होइ। होइ छै, तऽ से सब करऽ पड़लै ने। ओ हम कहाँ, कहाँ कोई देखै छै करै है फटाक फटाक। अगे दुनिया बदलि गेलै, ओ चीज पूरा लोप भऽ रहल छै, कोई ऊपर ध्यान नहि दऽ रहल है, की करबही? सबके तऽ घरे जाय ला टेंशन रहे है। हमर हाली हाली कर लेतिया, घरे चल की जैती। दैया, हमरा सबके तऽ आवाज फँसि गेलौ, आब नहि रहलहुँ मे। फंसि गेलै नहि, तू फाटल स्पीकर छ। वएह तऽ फँसि ए जाइ रौदा छै। बड़ लगै है, जल्दी एगो गीत कह। कह ना हौ, ले हमहूँ नहि कह, छी तिए ले कने। जेहने तेहने कह। ला ना, चैत बैसाख वाला गीत गाबि दै छियौ। ले ग। छाड़ा के ढील पड़ल है मुड़ी में। चोट चोट ला ना ओ। आ तो नाच कर। अकेले आ ई तैयो कथी छाड़ा करतै? करतै की? ला। मंगल भवन। हे मंगल भवन के। आँय? भोरे भोरे लोक मंगल भवन कर रहे कि खा पी कऽ ला। यदि करे भेलै ने। हाँ। ला बौआ, ले ग। आ चैता बैसाख दुई मास मुआ मजड़ै छै कोना रे, मुआ दिया। मजड़ै छै कोना। वाह रे। हे टिकुला, हे टिकुला। दिया सर। हे टिकुला तोरा खो दिया रबा पिया मोर चटनी अच्छा। खैथिना। हे टिकुला तोरा खो दिया रबा पिया मोर चटनी खैथिना। सावन भादो दुई मास पनिया बरसै छै कोना रे, पनिया गे बुलो। बरसै छै कोना। हे छतवा, हे छतवा। दिया। हे छतवा ताना खो दिया रबा पिया मोर भीजता हे तन्ना। हे छतवा ताना खो दिया रबा पिया मोर भीजता हे तिन्ना। आसीन कार्तिक दुई मास मेला लगै है कोना रे, मेला गई ओना नोची है गए। कोन ए नच तऽ रे, कहियो कोन कहियो नच घुमै नच छी रे? तऽ गिर पड़बै। तो एक नंबर के एक आदमी छै। ओइ सब एतऽ नाच। कन्हे में आबि कऽ बैठ रह। हैया नाच कर। बैठिया। मारबो से हम। हाँ। ला। ले। ला, आयासी न कार्तिक दुई मास मेला लगई है कोना रे, मेला लगई है कोना। हे पायल कीना खो दिया रबा पिया आगु छम छम करबैना। हे पायल कीना खो दिया रबा पिया आगु हरिओम। छम करबैना। ए! ई कोन जात छै गा, गाड़ी में छम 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 पाइ छम करबै तऽ गोरी में छम छम, मुँह में तऽ नहि। मुँह में सब छम छम। तोरा देउरे कीन कऽ देतौ आ पिया आगू में छम के। काका। ए, अरे ना भरो, अरे अरे तू कते ने मजा ए आबै तू छै। बड़ी संजोग से लिए। हाँ? चैता गाबि रहल छै बुआ, बैस ने। हम नाचै अइले छली। लग ने ने। हाँ, छौड़ा आनि देलकौ तऽ सब बुढ़वा कलकत्ता के से। तऽ कखनो हाथ खाली नहि, कहियो ठेहिया रहै है, कहियो ढोलक रहै बौआ है। बूढ़ भेलियै, आब एहि सब से बिना बनतै? हारमोनिया ढोलक चाहबे करी। बोझा तोझा बान्हि लेलियै आ मालिक आबऽ में टाइम गिरहत औतै तब ने बान्हि फरियत। तब तो रोज में बैठ के लोग गीत गेता है। तऽ चलि अरे जेबै तऽ चैत थ्रेसर महीना में वएह होइ छै कि ने? चैत में तऽ इएह सब है शोभा। सुनर एगो गीत कह ने। हँ, बैसू। तोरा बैसू। तऽ अबै वही छौ। रोजा में की गेल चला ना गाछ लग। नहि नहि दूर बैसू ना तऽ तोहर तऽ। गहूँम बन्हा गेल। ई ए, ए। बंसु कुमार रहै की? ए बेटा बेटा, ई पहिले बैंड पार्टी में गबै छलै। ए, पहिले तू गाओ, पहिले गाओ। नहीं नहीं। जा तऽ गीत के ल देख, गुण छुपायल नहीं जाए। जे गुण रहै है के पेपी, वो गुण तऽ करऽ पड़ै है। ला। हमरा हम तऽ केवल लाइट वाला गीत सब। लाइट वाला में, लेकिन चैत मास वाला कभी ना। लाइट ये, हाँ। लाइट। काका, लाइट कहे तऽ अखन तऽ कतऽ से लाइट? अगर वो नहीं गई, चलती वाला, चलती वाला, चलती वाला है। बूढ़ पुरान के पता है, तोरा नहीं पता। हम कहलियै कथी लाइट? झमकौआ लाइट माने झमकौआ। हाँ, तऽ ई भी आधुनिक, आधुनिक। ई वाला ने कहे तोरा लहंगा में बड़ौ लाला टेन गई, वो लाइट वाला कहै। लाइट वाला। उ नहीं रे बात, उ तल्ला गीत भेलै। दोसर गीत कह। उ तऽ अफवाह, उ तऽ घिना रहलै। के जाने गेलै केहन मसरुआ सब हे गदैया। माय के my, DJ पर जे बोल बजे है डीजे। मैथिली डीजे। गीत के नाम में गंदगी फैला रहली आ से। एगो बात बुझै छ, एगो जे है सिया सुकुमारी वाला कहे, सिया सुकुमारी जनक दुलारी, आ बीचे ने कहे डीजे डीजे। ई कोन? बर्बाद कऽ दै है गे। हमरो नहीं पसंद छै बौआ, ले ले। एगो गीत कह। गई बौआ। गीत कहिया? ई बराबर निमन कोन गीत गाबै। गबिया? ए, बैंड पार्टी में गाबै छलै तऽ। हाँ। हौ, चैत वाला कह न। दादा। इहो गीत हमरा बड़ चैत चिकन वाला। लगा, भोजपुरी गीत नहीं है? हाँ। चैते ने गौना करै की। ए हाँ। हमर घर वाला ये सुनै रे छलै। ई कोन बड नीक गीत है से? बहुत बढ़िया शब्द चैत के छै ने। चैत के है ई ना। चैत के एगो एगो घर वाली, घर वाला के मतलब दबाई पीड़ा लेखा कहि रहल। काम अथी के मतलब भेलै, चैत में जे नहि होइतै बियाह दान तऽ गहूम काटऽ पड़तै। हाँ। आ बियाह दान भेलै घरवला तऽ बाहर जाकऽ छै, अपन उ घरमे पीड़ा। सुतल रहतै, बैठल रहतै कनिया बहुरिया। ए बजा बजा बजा। ले। ला कह। ला। रे एगो छाड़ा, घरवाली नाचा। घर वाला जे कहै छै, की कहै छै? की? कहियौ। सैया चैते में हे। गाह बना करैती, दबाई लेखा काम आईती। गाम रे सैया चैते में गाम ना करैती, दबाई लेखा काम आईती। नाच कर ना। दबाई लेखा काम आईती हो। दबाई लेखा काम आईती। संग गेहूं में, संग गेहूं में गमछा बिछैती, दबाई लेखा काम आईती। संग चैते में गाना करैती, दबाई लेखा काम आईती। कते बढ़िया रहे। हाँ, बड़ नीक है ये कोई दा। हाँ। ई तऽ है ने, रुको ना प्रभाव कते है ना ई हेबे, लेकिन अभी जे धुन अपना के एकटा मिथिलांचल से जुड़ल एकटा अपना माटि पानि लोक- गीत, लोक हाँ, धुन, लोक- लोक धुन लोक। ई बजाबा। हाँ, गाबे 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 गाबे। लक फक कहे हाँ, हाँ, है लोक, ना, लोक। लक फक, हाँ। जिए नहीं दिही महंगाई हो रामा, जियत मुआई। जिए नाही देहि महंगाई हो रामा, जियत मुआई। जियत मुआई हो, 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 जियत मुआई। जिए नहीं दी महंगाई हो रामा, जियत मुआई। जिए नाही दे महंगाई हो रामा, जियत मुआई। जिए नहीं दी महंगाई हो रामा, जियत मुआई। जिए नाही दे महंगाई हो रामा, जियत मुआई। कक्का। ई वाले चैता एना मजा आबे है। आ आइ एगो- काल्हि के छौरा सब देखै छै, कोई गबै छै ई चीज? गदैया, एगो एगो हमरा भगवान के गीत अबै है बड़ चिकन। गब गब। हाँ। गब गब। आ भोला गरीब दिन, ओहो। आ भोला गरीब दिन, एकटा लोटा छल, एकटा लोटा छल, बेटा भेल तीन। भोला गरीब दिन, एकटा लोटा छल, एकटा लोटा छल, बेटा भेल तीन। भोला गरीब दिन। आर कहे, आ पानि पीबा कालमे, पानि पीबा कालमे होइया छिना छिन। भोला गरीब दिन, टा छल, एकटा लोटा छल, बेटा भेल केहन भोला गरीब के दिन। गरीब के दिन केहन होइ है, जकरा घर में एगो थरिया एगो लोटा है आ चार पाँच गो धिया पुता भऽ गेल तऽ खाय काल में केना छिका जय तब कर है। ए बुढ़वा तोरा पसंद के गीत है, एके लाइन मात्र के। हाँ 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 हाँ। सुतल सैया के जगाबे हो रामा, जिया, जय भगवान। बड़ी पापी। सुतल सैया के जगाबे हो रामा, कोयल बड़ पापी। सुतल सैया के जगाबे हो रामा, कोयल बड़ पापी। कोयल बड़ पापी हो, कोयल बड़ पापी। कोयल बड़ पापी हो, कोयल बड़ पापी। सुतल सैया, सुतल सैया के जगाबे हो रामा, कोयल बड़ पापी। सुतल सैया के जगाबे हो रामा, कोयल बड़ पापी। तोरा था होता ना कोयल अभी अभी देखबा। हाँ, हाँ, कोयल कोयल। कू कू कू। एहि महीना, चैत महीना। टिकुला बिछा जाइ है तऽ केना कुकुयाइत रहै। हाँ। आ एगो एगो चिड़ै होइ है, पुत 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 करैत रहै। ये ई कोन पुत पुत पादैत रहे है? हाँ, एगो झम झम करैत रहै, सब रंग के चिड़ै भोर खन हाँ, तऽ होइ छै। रे पीपी, कोयल केना बजै? एकरा कोयल के आवाज बड़ नीक अबै। कोयल के बात छलै, बोलू गाबले बुआ रे, बोलू कोयल बिना। कोयला बिनु, कोयला बिनु या। बगिया ना शोभे राजा। कोयल बिनु बगिया ना शोभे राजा। कोयल बिनु बगिया ना शोभे राजा। कोयल बिनु बगिया ना शोभे राजा। कोयल बिनु, कोयल बिनु बगिया ना शोभे राजा। कोयल बिनु बगिया ना शोभे राजा। के बात कहे सास ससुरा बिनु ससुरा न शोभे। सास ससुरा बिनु ससुरा न शोभे। सास ससुर बिनु, सास ससुर बिनु ससुरा न शोभे। देवर बिनु कदिया भाई रे बिनु, भाई रे बिनु नहिरा ना शोभे राजा। भतीजा बिनु नहिरा ना शोभे राजा। भतीजा बिनु नहिरा ना शोभे राजा। भतीजा बिनु नहिरा ना शोभे राजा। कोयल बिनु बगिया ना शोभे राजा। कोयल बिनु बगिया ना शोभे राजा। ले न तऽ एगो एहि वला में कहै है, कथी कहै है, मतलब कि धिया पुता बिनु गोदिया न शोभे। धिया पुता बिनु गोदिया न शोभे। धिया पुता बिनु, धिया पुता बिनु गोदिया न शोभे। सेनुरा बिनु, सेनुरा बिनु अंगना ना शोभे राजा। सेनुरा बिनु अंगना ना शोभे मंगिया ना शोभे। ये क्या कहे थ्रेसर आबि गेलो, बोनि के जल्दी से फेरियो आ दऽ अभी। ए चल रुक रुक, ए बुढ़वा भऽ गेलै। गई गई थ्रेसर आबि गेल। अच्छा गाबे। हम नहीं, तू गाबी। याबा हो थ्रेसर वाला याबा। अहाँ बिनु नीक नहि लगैया हो रामा, चैता मासे। अहाँ बिनु नीक नहि लगैया हो रामा, चैता मासे। थ्रेसर चल ले हुआ, चल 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 चल। चैता मासे। रावण हो थ्रेसर वाला बोल सब ना। मासे चैता मासे चैता तू अपनो, तू अपनो गहुम लऽ कऽ चलि आ। चल चल चल। ए जाओ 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 जाओ। हाँ, थ्रेसर वाला, हाँ, रुको, हमर पहिले गई साथिया। गे बोनिया बस पहिले अपन साइड कऽ ले चल। न पहिले कहली चल चल चल। अरे हमर कोन बोझ छलै रो, धपचुका गेलियै रो। नमस्कार। दर्शक लोकनि, अखन अपने सब देख रहल छी जे चैत के मौसम छै आ चैत में गहूम कटैत काल यानी कि खेत में गिरहत सब कोन ढंग के जे छै जे चैतावर गबैया, गीतनाद सब होइ छै आ विभिन्न किसिम के जे छै जे एहिठाम मनोरंजन होइ छै, जे गिरहत सहित जे कामदार सब रहै छै ओहो सब एहिमे आनन्द लै छै। तऽ हमसब बहुत प्रयास केने छी, जेना एकटा गीत छै, चैत बैसाख दुई मास अमुआ मजरै छै कोना रे, अमुआ मजरै छै कोना, हे टिकुला तोरा हखो दियरबा पिया मोर चटनी खैथिन ना, हे टिकुला तोरा हखो दियरबा पिया मोर चटनी खैथिन ना। एकदम बढ़िया बढ़िया गीत सब जे छै जे हम सब अहाँके कॉमेडी में देखाबऽ जा रहल छी आ देखबै छी आ फेर करऽ जा रहल छी, तऽ अपने सब वीडियो जरूर देखब। और ई वीडियो नीक लागल है तऽ जरूर लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर देब और बेल घंटी के साथ में जरूर दबा देब। एकदम। हाँ, अहिना बनल रहू हमरा सबके साथ में, अहाँ सब हमरा सपोर्ट करू, हम सब विभिन्न किसिम के कॉमेडी अहाँ सबके बीच में लऽ कऽ आबऽ वाला छी। तऽ अखन के लेल नमस्कार। नमस्कार।